सन पापड़ी वाला, आबू आबू धिया पुता जते छी, आय my दाय सब कोई आओ। अरे लोहा दियो, टीना दियो, प्लास्टिक दियो। अरे प्याज लेबे के है तो प्याज लियो, लाल लाल प्याज यो। सन पापड़ी खाए के तो सन पापड़ी खाओ, एक नंबर सन पापड़ी वाला ये पंडितवा। आबू आबू लियो सन पापड़ी लियो, आओ ये आय my दाय सब धिया पुता कन्हैया तऽ तिनको ला रखले छी सन पापड़ी। आबू। अरे बाप रे, जान चल जाइए हमरा ई बुढ़ारी में, हमरा है हाँ? बुढ़ारी में अब हमरा न होइए, लेकिन की करब। हाँ मुगिया न बात समझैया, कहै छै खैबे कहाँ से, काम करे पड़ैया। ई देखियो रोग न है अब हमरा। अरे बा आबू दियो पुता। अरे बाप रे बा। हाँ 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 सन पापड़ी लियो, आबू आबू। ओ सन पापड़ी वाला। हाँ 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 हाँ। ई तऽ बूढ़बा छै। सुने ना। की? कहलियै प्याजो रखने छहो? हाँ हाँ, लाल लाल प्याज है, हे हे लाल लाल प्याज है। घोंघा बनावे के छलियै तै ने कहलियै हँ। घोंघे में ना अइहो मुर्गा में दियौ, खस्सी में दियौ, बकरा में दियौ, जाहि में देबै ताहि में प्याज सेट होइ छै, ते हाँ, प्याज से रखने तऽ छी। सब किछु में भऽ जाइ छै। हाँ बाजू। कहलियै कि सोनपापड़ी लिअ के छी, लेकिन हमरा लग किछो छिटते नहि छै। की? हमरा लग किछो छिटते नहि छै। किछो छिटते नहि छै? ना, फूटल भांगल रहितियै तऽ ने। अरे केस ना है, पायल ना है। केस छी तऽ माथ में छी। आ पायल? पायल छी तऽ या पैर में पहिनले छी। अरे बाप रे बाप। हाँ। टीना उना ना है कोनो प्लास्टिक वाला? टीना? हाँ। कहलियै कि आ किछो नहि देबै तऽ नहि हो सकै छी, सोनपापड़िए के तऽ बात छी। ये ई बात अहाँ कह रहल छै, जेना जेना लागै छै। किया ना देबै अहाँके, किया ना देबै? हे लोक अहाँ नीके लगै छी की? हाँ। बाप रे, की की रखने छी? की की रखले छी? हाँ। धिया पुता कानल तकरा ला पला अथी रखले छी, सनपापड़ी। सोनपापड़ी, प्याज, आरो किछो? आय और किछो रखने छियै? और किछो नहि रखले छी, ललका प्याज से रखले छी। बड़का बड़का कि छोटका? छोटका लेबै तऽ छोटको है, आ बड़का लेबै तऽ बड़को है। दिया ना 2 किलो प्याज। कै किलो एगो बात लेबै? कहू? की? अहाँ बड़ नीक लागै छी। लेकिन की कहू, हाँ। बुढ़िया हमर बड़ पागल। हाँ। बुढ़िया के चक्कर में तऽ परेशान। पागल बुढ़िया के किया ढोइ छी? नीक एगो कऽ लियौ रे। अहाँ तऽ अखन उमर भले 55 के लगैया, लेकिन दिल अहाँके ए, बचपने के खूब यऽ। बचपन के है। अखनो हमरा में 11,000 के पावर है, पावर। हाँ। हाँ। तऽ अरे देखियौ, जेना अहाँके चलबै तेना टचम टचम रहै छै। हाँ। हाँ। हमर जे बियाह नहि भेल रहितियै, हमर जे बियाह नहि भेल रहितियै तऽ हम अहीं संगे चलि जैती, लेकिन हमर बियाह भऽ गेल छै। बौआ पोता हमर सएह जे छी हे हाटमे जाइ छै आ कोबी बैगन बेच के आनै छी आ ओहि से घर चलै छै। एते मेकअप टेकअप सब किछु अपना नैहरा के पाइ से। एगो बात कहू? कहू ने। यानी अहाँके बियाह भए गेल? हाँ। तऽ हमरो बियाह न भेल है। तऽ अहूँके बियाह भऽ गेलै? हमरो बियाह भऽ गेल हमरो, लेकिन बुढ़िया न मानदान कर रहल यऽ। नहि करैया? ना। रे अहाँके बुढ़िया के जगह जे हम रहिती तऽ अहाँके तऽ आरतीये उतारि। ए बाप रे। आ हमर सैं बुढ़ा पोता हमरा देखऽ नहि चाहै छै। अहाँके उहे दिक्कत यऽ? हाँ। लगैया मिल रहल है प्लान, एही बात पर बन जते जोगाड़। के सरबा बीच में भदवा डाल रहल यऽ? हमर एगो चचेरा देउर छै बौका। हाँ। चलल अबै छी सोनपापड़ी लिअ ला। अहाँ सोनपापड़ी वाला छी तऽ सब अबै छी ने। की बात? देखियौ ने किलो तराजू लऽ के आयल छै बताहा। है हमरा हमरा बा सोनपापड़ी लेबह? ये तऽ लेबे के ये तऽ। क्या प्या कर ले है सरवा का, इतना सन पापड़ी ना खाए तो धक्का पे पिया रहल है। जय हाँ? एहि बौका के आजी गोजी नहीं बुझियौ। हाँ। एकरा ढकुआ में हमेशा पैसा कौड़ी रहै छै। आ देखियौ ने किलो तराजू भौजाई के बियाह नहि भेल। भौजाई हाँ दैया। अरे बाप रे, रुकू। सुनू एकरा ना, एकरा किलो पहिले तराजू राख ली आ कनि दे के एकरा भगाबू। भगाबू दूर तऽ सब काम खराब कऽ दे। हमरा मोन होइया कि अहाँके हमरा बीच में कोनो रुकू ना, नहि ये ना ना ना, बुझलियो सन पापड़ी खेबे सरवा। रुक ना, बाप रे बाप, बीच में डिस्टर्ब करे लाबैया। हाँ। दऽ दियौ। चल। हे, अरे बाप, कठुआल है सरवा ई। ले जाउ ना। देखियौ तऽ, जाउ जाउ जाउ। एक तऽ छा, जाउ जाउ, खटिया पर बैस के खाबे, खूब डोलायब। कहलियै की, हाँ, आब ठीक कहू है, ना। भगा देली। हाँ, भेलै, भगा देलियै। कहलियै ना, मोबाइल नंबर दीती ना। मोबाइल नंबर लिअ ना। आँय? हे लिअ ना। बाजू ना, हम याद कऽ लै छियै। अरे जखने जखने यहाँ मिस कॉल देबै तखने तखने हम रिसीव करैत रहब। हाँ। हाँ। ठीके छै। मन तऽ नहि होइए कि अहाँके जाय दैत, लेकिन की करू, नामके एकटा साँ छी हमरो, आब हो गया सुख कुछो ना। अगर इजाजत दे रहल छी हाँ। तऽ अखने बैठ जाउ आ लऽ कऽ चल रहल छी हम अखने अहाँके। हमरा? हाँ। आँय? हाँ। देखियौ, जिंदगी जियके सबके हक छै की। हाँ। आ जतऽ हमरा खुशिए नहि भेटै छै तऽ हम जिंदगी जी के की करबै से कहू। आब हमरा जुआन सैं संगे हमरा मने नहि लगैए, अहाँके देख के हमरा जीवसँ हर हर पानि खसैए, तऽ हम अहीं संगे ने जीवन बितायब। अहूँ ओहि पगनियाके छोड़ दियौ। ओकरो छोड़ देबै, कुछ नहि छै। चल। सेकेंड हैंड में की जान। आबू आबू, बैठू ना। बैठ जाउ। हाँ। लऽ चलबै? हाँ, लऽ जेबै, किया ना। अरे एखनो हमरा पावर है देह में। हाँ, ठीक छै, केम्हर ठीक। से बैठब? इम्हरा से बैठ जाउ। बैठ जाउ। पीछे लटक जाउ। लटक जाउ। हाँ, लिअ। जेकर खाली देखब गिरब ना। ना। हाँ। चल। आ हाँ हाँ, रुकू, पीछे से घेरल हम आगाँ बढ़ि जाइ छी, आगाँ बढ़ि जाइ छी की। आगे? हाँ। बैठू। सुनू ना। हाँ? कनि दूर पैदले चलू ना, हमरा टोल में के मौगी सब देखते तऽ की कहतै मालूम यऽ? एना तऽ पैरे पैरे जेबै तऽ कहतै कि फेरी वाला छै, किछु सोनपापड़ी प्याज लै छै मौगिया की। आ एना जे अखने ठेला पर बैस जायब तऽ कहतै कि जे भागि गेलै बुझाइ। चलू, पैरे पैरे चलू। अरे हम एक हड्डा कनिया पट्टा मोट पलंग पर टटी, बाप रे टूटतई हड्डी, बाप रे टूटतई हड्डी। गीतो गाबऽ नीक गीत अबैया। गाबे अबै छै। चलू ना। दुनू पुरानी जेबै पलंग पर, ठेला लगा देबै पगनिया के दूरा पर। हाँ। आ दुनू साँब ट्रेन में चलि जेबै। हाँ। हम नाचब, अहाँ गायब, कोनो टिकट के पाइ लगतै? ना। चलि जेबै, चल। चलू। हाँ। चल चल। ए, हमरा घर वाली के देखली हन? हमरा एना वाली के देखली हन? हमरा एना घर वाली घर हमर। हाँ हाँ, हमर हमर नहीं, कहाँ चलि गेलै मौगिया पता नहीं। खोजैत खोजैत परेशान छी। जाइ छी, फटाफट बर्तन सब माज लै छी। ये चमेली, चमेली। की भेलै? कहलियौ हमरा कनिया के देखली हन? तोर कनिया के? हाँ। धोची के तऽ हम देख लियौ तखनी, एगो उ सन पापड़ी वाला आयल छलियौ। हाँ। ओकरा संग सन पापड़ी लेल छलियौ आर ओकरा संग जे छै ना चोच पे चोच मिला के गप करे छलै ओ धोची। के, तऽ हमर भाग गेलौ। कनिया? हाँ, ओकरे संगे भाग गेलौ ओ धोची तोर। हमर कनिया भाग गेलै ओकरा साथे? ओकरा सन पापड़ी वाला संगे भाग गेलौ, हम देख लियौ ओकरा। अरे बाप रे बाप, देख तऽ ओकरा हम कोन चीज के कमी दै छली, ओकरा हम कथी नहि दै छली? खोआ, मलिदा, रसगुल्ला, मिठाई सब ला कऽ दै छलियै। आब जे कहै छल, मीट मछली जे कहै छल, ओ जखनी कहै छल हम ला कऽ दै छली, आ से बताउ, ई सन पापड़ी वाला साथे भागि गेलै। रे बा, हमरा तऽ नाक कटबा कऽ धऽ देलक ई मौगिया। देखियौ, जतेक ओकरा करै छलियै, आइ हमरा की कऽ कऽ धऽ देलक, पूरा समाजमे बेइज्जती करबा देलक। आ ई सन पापड़ी वालामे कथी रहलै हन जे सन पापड़ी साथ, सन पापड़ी वाला साथे भागि गेल हमर कनिया? अरे दैब रे दैब। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी, आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।